आओ बिना कोनो देरी के हम सब एहि विशेष विश्लेषण में प्रवेश करी। आइ हम सब इतिहासक सबसे चर्चित आ ओतबे बेसी विवादित गुरु द्रोणाचार्यक जटिल विरासतक पड़ताल करब। नीक आ खराबक जे एकटा साधारण सोच होइत अछि, ताहि से आगू बढ़ि कऽ हम सब ई बुझबाक प्रयास करब जे कि ओ सचमुच एकटा क्रूर शोषक छलाह वा फिर एकटा एहन दूरदर्शी जकरा समाज द्वारा बिल्कुल गलत बुझल गेल। ई एकटा एहन कथा अछि जकरा सदियों से बिल्कुल अलग-अलग नजरिया से देखल जा रहल अछि। ई एकटा प्रश्न हमर सभक आजुक एहि अन्वेषणक एकदम केन्द्रमे अछि। आ सच कही तऽ एकर उत्तर खोजबाक लेल हमरा सभक कोनो एकटा सीधा निष्कर्ष पर नहि जाकऽ अनेक दृष्टिसँ एहि कुख्यात पौराणिक घटनाके देखक पड़त। एकरा नीक जकाँ बुझबाक लेल राजनीतिक, आध्यात्मिक आ सामाजिक सबटा चश्मा लगाबे पड़त। तऽ आउ, एक एक कऽ कऽ परत खोलैत छी। भाग 1, राजगुरु। कोनो भी व्यक्तिक काजक बुझबाक लेल पहिने ओकर अतीत बुझबक जरूरी अछि। तऽ आउ, गुरु द्रोण कर शुरुआती कथा देखैत छी। तनि विचार करी, द्रोणाचार्यक जीवनक शुरुआत भयानक दरिद्रतासँ भेल छल। अपन ही बाल सखा द्रुपदसँ अत्यंत अपमान सहलाक बाद ई व्यक्ति परशुरामसँ शिक्षा पाइके कुरुवंशक राजगुरु बनला। ई कोनो साधारण यात्रा नहि छल। जीवनक एहि भीषण अभाव और अपमानसँ द्रोणक भीतर जे सुरक्षा और कर्तव्यक भावना जन्म लेलक, ओ हुनकर आगामी निर्णय सभके बहुत हद तक प्रभावित केलक। तँ एतय सबसँ महत्वपूर्ण बात ई छै जे द्रोण एकटा अत्यंत कठोर वचनसँ बांधल छलाह। ओ अपन सबसँ प्रिय आ समर्पित शिष्य अर्जुनके ई वचन दऽ चुकल छलाह जे ओ ओकरा संसारक सबसँ श्रेष्ठ धनुर्धारी बनेता। ई वचन केवल एकटा शिक्षक का अपन छात्रके देल गेल प्रोत्साहन नहीं छल, बल्कि ई भविष्यक एकटा बहुत बड़का द्वंद्व के जन्म देवय वाला बीज छल। एकर परिणाम सचमुच बहुत व्यापक होए वाला छल। भाग 2, एकलव्य प्रसंग। आब हम सब पहुँचि गेल छी इतिहासक ओहि अत्यंत विवादित क्षण पर जकर चर्चा आयो होइत अछि। ई मूल कथा एकटा बहुत आश्चर्यजनक आ आघात पहुंचाबे वाला घटनाक्रम अछि। सोचू, एकटा अत्यंत प्रतिभाशाली, स्वशिक्षित धनुर्धारी जे केवल एकटा माटिक मूर्ति के अपन गुरु मानि कऽ शिक्षा ग्रहण केलक, अपन बलबूते एतेक निपुण भऽ गेल। मुदा जखन ओकर कौशल प्रमाणित भेल तऽ एकटा शिक्षक क फीस वा गुरु दक्षिणाक रूपमे ओकरासँ ओकर दाहिन अंगूठा मांगि लेल जाइत अछि। ई एकटा एहन दृश्य अछि जे ककरो भीतर धरि झकझोरि कऽ रखि सकैत अछि। आई स्लाइड बिल्कुल सटीक तरीकासँ देखबैत अछि जे किया एक प्राचीन संस्कृत ग्रंथसँ लऽ कऽ आजुक आधुनिक रिसर्च जर्नल धरि शोधकर्ता आ आध्यात्मिक गुरु लगातार एहि विशिष्ट घटनाक पुनर्मूल्यांकन करैत छथि। सब कियो एहि मांगक पाछू छिपल अर्थ के उजागर करबाक काज कर रहल अछि। ई कोनो सीधा सीधा कथा नहीं अछि, एमे बहुत रास परत सब छिपल अछि। भाग 3, भेदभावक आरोप। आउ, ई बुझै छी जे न्याय आ समानता के दृष्टिकोणसँ एकरा कोना देखल जाइत अछि। तऽ पारंपरिक रूपसँ गुरु पर जे सबसँ पैघ आलोचना लगायल जाइत अछि, ओ ई अछि जे ओ दुईतामेसँ कोनो एक कारणसँ प्रेरित छलाह। या तऽ एकलव्यक आदिवासी वा निषाद मूलक कारण हुनका मनमे घोर पूर्वाग्रह छल, वा फेर राजपुत्र अर्जुनक प्रति हुनकर अन्हार पक्षपात छल जे हुनका अर्जुनके सर्वश्रेष्ठ बनेबाक लेल विवश कऽ देलक। मुदा की ई पूरा सत्य अछि? मुदा ठारू, एते एकटा बहुत आश्चर्यजनक तथ्य सोझाँ अबैत अछि जे हमरा सबकेँ ई सोचे पर मजबूर करैत अछि जे प्राचीन शिक्षा प्रणाली आ स्वयं द्रोणा सेहो हाशिए पर रहयवाला वा शारीरिक विकलांगता वाला छात्र सबकेँ लगातार प्रशिक्षित करैत छिला। उदाहरणके लेल कर्णके सुतपुत्र भेलाके बादो शिक्षा भेटल, शिखंडी जकाँ योद्धाके सेहो। ई प्रमाणित करैत अछि जे विषय केवल जातिक नहि छल, एहिमे किछु बेसी गहीर बात अछि। तऽ आब प्रवेश करैत छी भाग 4 मे, राजनीतिक बचाव। ई एकटा बिल्कुल नव नजरिया अछि जे भू राजनीतिक वास्तविकता के देखबैत अछि। देखू, भू राजनीति पूरा कथा के दिशा कोना बदलि दैत अछि। द्रोण कोनो स्वतंत्र शिक्षक नहि छलाह। ओ कुरु साम्राज्यक प्रायोजित राजगुरु छलाह। एहि नाता ओ राजनैतिक आ कानूनी रूप से कोनो शत्रु राज्यक सैनिक के उन्नत सैन्य प्रशिक्षण देबाक लेल वर्जित छलाह। आ एकलव्य, ओ मगध राज्यक सहयोगी निषादक राजकुमार छल जे ओहि समय हस्तिनापुरक कट्टर शत्रु छल। कोनो भी राजगुरु अपन शत्रु सेना के कोना प्रशिक्षित कर सकैत अछि? ई तऽ सीधा सीधा राजद्रोह भऽ जैतै, नहि कि? आ सबसँ बड़का बात जे अक्सरहाँ अनदेखा कहि देल जाइत अछि, ओ यह अछि जे अंगूठा लेलाक बादो द्रोण एकलव्यक प्रशिक्षणकेँ पूर्ण रूपसँ समाप्त नहि केलनि। हाँ, ओ एकटा भू राजनैतिक खतराके बेअसर जरूर कहि देलनि, मुदा ओहि बालककेँ आत्मरक्षाके एकटा नव विधि सेहो सिखेलनि, तर्जनी और मध्यमा आंगुर के उपयोग कर कर तीर चलाबे के तरीका। ई द्रोणक एकटा गजब के कूटनीतिक दूरदर्शिताके प्रमाणित करैत अछि। भाग 5, आध्यात्मिक उत्थान। राजनीति से ऊपर उठी क अब एकरा कर्म आ भक्ति क दृष्टि से देखत छी। आध्यात्मिक दृष्टिकोण एकरा एकटा अलगे स्तर पर लय जाइत अछि। ये तर्क देल जाइत अछि जे गुरु जानी बूझी कई बदनामी अपन माथ पर लेलनि ताकि हुनकर छात्रक के भक्तिक पौराणिक दर्जा प्राप्त भ सके। जरा विचार करी, आइ जखन हमसब गुरु भक्तिक बात करैत छी तो सबस पहिलन अर्जुनक नहि बल्कि एकलव्यक नाम अबैत अछि। द्रोणक ओहि एकटा कठोर कारज एकलव्य के इतिहास में हमेशाक लेल अमर कर देलक। एतबे नहि, आधुनिक अकादमिक हलकक उत्तर आधुनिक दलित व्याख्याशास्त्र ई सुझावैत अछि जे एकलव्य मात्र एकटा शोषित पीड़ित नहि छल, ओ तऽ एकटा उत्कृष्ट अन्वेषक छल। ओ विकट परिस्थितिक सोझा हार नहि मानलक, बल्कि नव तरीका से तीर चलावे के कौशल विकसित केलक। ओ तत्कालीन पदानुक्रम से परिभाषित होयबासँ साफ इनकार क देलक आ अपन नव अन्वेषणसँ व्यवस्था के पराजित केलक। भाग 6, विरासत। तऽ निष्कर्ष की निकलैत अछि? द्रोणाचार्यक समग्र मूल्यांकन कोना कहल जाय? ई तऽ राशोमोन प्रभाव जकाँ भऽ गेल, जतय एकटा घटना अनगिनत वास्तविकता सबमे बटि जाइत अछि। द्रोणाचार्य एके संग एकटा कठोर रक्षक छलाह, एकटा देशभक्त जे अपन राज्यक सुरक्षा लेल कोनो भी सीमा धरि जा सकैत छलाह, एकटा आध्यात्मिक मार्गदर्शक जे अपन शिष्यके अमरता दिलन्हि, आ अंततः एकटा दुखद गुरु जकरा इतिहासमे सबसे बेसी आलोचना सहय पड़ल। तऽ अंततः की द्रोणाचार्य अपन राज्यक रक्षा कर रहल छलाह, आध्यात्मिक कर्तव्य निभाई रहल छलाह, वा फेर ई क्रूरताक एकटा अक्षम्य अपराध छल? ई निर्णय स्पष्ट नहि अछि। जै ई घटना हमरा सबके किछु सिखबैत अछि तऽ ओ ई अछि जे इतिहास अत्यंत बहुआयामी अछि। की ओ परिस्थितिसँ बान्हल एकटा महान गुरु छलाह वा ओकर निर्णय वास्तवमे अक्षम्य छल? ई एकटा एहन प्रश्न अछि जे ककराहु अधिक गहराइसँ सोचय पर मजबूर कऽ सकैत अछि। एहि विश्लेषणात्मक प्रस्तुतिमे हमरा सब संग जुड़बाक लेल बहुत बहुत धन्यवाद।